ये कते नीक लगे ना। अहाँ छी ताहि दुआरे नीक लगैए, अहाँ नहि रहितै तऽ थोड़े नीक लगतियै। अहाँ रहै छी ने तऽ हमरो टाइम पास केना भऽ जाइ हम जनबे नहि करी। ए, कथी है चौबीसों घंटा हंसी मजाक मजाक करके? नहि, ओहने बैसल छी तऽ कथी भेलै? कथी भेलै? दुहार पाइप के हंसी मजाक करे ना। तऽ रोड पर जाकऽ करियै। बुझलियो तोर दोस्त भाई है तेरे ना के भाई मजाक करता है। जाउ, अहाँ खाली हमरा डांटैत रहै छी, भाइयो तोरे नहि मजाक कऽ सकै छियै। आँय, जाउ, हम नहि बजबै। अपने खूब बात कर। यौ, हम सब फ्रैंक छी, बुझली ना? अहाँ जाउ, अपन काम करू ना। एकटा बात कहता। हाँ। अहाँ काम करे आयल छी ने? हाँ। तऽ काम करे ला जेबै कि अरे खाली बैठल रहबै, धान गिरे ने रहबै? I am mood में है। मूड नहीं। आइ छुट्टी है, अहाँ जाउ काम पर, हम कोनो ना। कहने लगबे तऽ कहने ला के रोकने है? लो। गेलै चल। सामने सार चलि गेलै। ठीक चलि गेलै। आब अपना आदमी के बात करे में मजा। हाँ। गई कही के तने बोलू दोस्त भाई है, दोस्त भाई है, दोस्त भाई जेहन कहाँ लगी है, बुझाय पीपी के आँख में धूल झोंकी, ओकरा दुनू ने बुझाय चक्कर चली है। हाँ, हमहूँ तो उहे सोची देखे के लगी। ये अनिया था। कथी भेल? अनिया, अहाँके एको रति लाज बिजनी लगी है? घर बन के ओना उदा में छोड़ने छियै। हौ, हम कथी कहू, हमरा तऽ अपने माथा खराब भऽ गेलै। कहियो जमा पीत लहरते ने तो वो सार के लात मार के घर से बाहर निकाल दियो। कही हबे ने दोस्त भाई, आ देखियो तऽ केना हबे दुनू सटन सटा भेल। घर रहतै तब ने बुझतै से की है ओकरा सब। ई तार के काम कैल आयल छियै, ई तऽ सार नालायक नंबर 1 है, काम कैला कहियो नहि जाइ देखै छियै हम। तऽ यहाँ कोन बड़का काम कऽ लेलियै छी घरे में, आ घर वाली के चक्कर चली हब तऽ। गै दैया, गै दैया, शख मनोरथ पूरा भऽ गेल। पहिले कहियै हमर दीदीके बियाह नहि होतै, बियाह केना होतै? एहन संजोग भगवान देखलकै, एगो हमर जीजा से हमर बहिनके बड़े खुश करै हमरा दीदीके। जाइ छियै दीदी घर पर। अरे भोरे भोरे उठि कऽ हम नहेबै हे, अपना दीदी घरे जेबै। अरे जीजा जी से, अरे जीजा जी से जूता की नबेबै हो। एहर कतऽ हो? तोरे घरे बाउ छलियै, कहै जे दीदी के घरे कैला ने गेल ह, ताहि दुआरे। गोर लगै छी। खुशी रह। एकटा बात कहत। हाँ। सार तू अपना कोन दोस्त भाई के हमरा घरे लाबि के छोड़ देने छह? है, कोन दोस्त भाई है हमर? तू ही तऽ पठेने हेबा। देख, हम नहि छियै पठौने। हमरा बाप के एगो दोस्त है, तकरा बेटा हेबे नहि करे, दोस्त बहिन सब है भाई कहाँ है? सार 3 महीना से हमरा घरे बैठ के खाई है। कहते आगे कोन शरद हुआ आबि गेल हमरा दीदी घरे, कथू नहि करे। हाँ। ये जाइत रहै छी, कतौ निकलैत रहै छियै तऽ दुहार पर बैठ के खाली हंसी मजाक करैत रहै। अखनी यही? हाँ, अखनी एतही है। चल तऽ देखै छियै। चल न। गई दैया गई। एहिके मतलब तोर दोस्त भाई नहि छ? नहि, हमरा सात दोस्त छुआ? हमरा दोस्त के दूगो बेटिए है। कसम? कसम, आँखि बैठे ये हमर बाप के क्या दोस्त है ना, हमरा बेटा मानी है। हाँ। हाँ, ओकरा बेटा हेबे नहि है। आब कोन सार दोस्त भाई? चल तऽ कनि देखै छियै। चल। मुँह झौसा के मुँह थोड़ि देबै ओहिना। नीक है ना? बहुत ही सुंदर है। नहीं दैया रे, अथी बा तो छेरा अथी वाला एतऽ कथी करै छेरा? आँय? ई के है पहिले अथी बा है, अथी बा है, हमर दीदी के क्लास में पढ़ै छलैया। ओकरा से तो तो केहन छै जेठ से, तै दुआरे थोड़ि देबू। हाँ, ए छेरा के कैला बजेले? तू कैला अयली? तू फोन कऽ के नहि आबि सकै छले? फोन कऽ के कैला या बाउ छलो तुम साथ जो दीदी घर, जो दीदी घर। है, पहिले रुका ना। हैं? ई के एकर कोन रिश्ता तोरा बोल? बोल कही, आब हम केना बोल। ई अठीबा है। हाँ, अठीबा है, बुझलिए। आ रिश्ता कोन होगा रे? हम कहब। स्कूल में पढ़ै छलै। हाँ, पढ़े छले। हाँ। संगे पढ़ै छलै। संगे पढ़े छले, बुझलिए कोन रिश्ता। आ हम कहबै तऽ टूटि जेतै झगड़ा। तऽ कहा ना नहीं टूटते। से बात नहीं है। अरे राधा ना। है, करो जा, तोड़ देबो हम तो अथी निर्लज्जा कहीं ना ना, पहिले नहीं पीटना रे। है। पहिले- घर बर्बाद करै लिया। तू पहिलो पीटै छलै एकरा, हमरा जब भेट अबै छल तऽ हाँ। अपने पीटै छै। कहा ना जूता किन देबो। किन देबा? हाँ, सात चौक छियै। हमर दीदी के? हाँ। यहाँ नहीं, छी बा तोरा जूता किन देबो। लभर है। हाँ। हाँ, ओकरा जरे बियाह करला रहे फांसी पर चढ़ला त हमर बाप तत मार मारल ओकरा बाप के, तै पर छोड़वा के हमर दीदी के बियाह क देलखिन। ई का तै के बगलेला तोरे भाई छलो। 3 महीना के त आम चले हमरा घर में। हाँ? छोटे ने ना। तो दीदी के देखला ना। आ बच्चा दीदी के हम देख लेब। हां, देख ले। अरे कथी बेटा हम चलते 3 महीना से पूरा ना पहले बात सात तोर बहिन का नाक कटा देलकै। कहाँ ना कटल है? नाक न कटलै, लप्पू झंडा 3 महीना तक करै छलै, हम देखै छलियै। हमरा की था कहे भाई बहिन में प्रांक करै छियै। त प्रांक करे है त तू हमरा फोन करता ना। ए फोन करा रहे सोच ले तोरे बहिन मना कर। नहीं गे बाप के पता चल तो तोरा कथी कहता। हे ता तू अपने एक नंबर के छा। कथी मगिया कह के पहले बात देखला फिर हम सॉरी तो पहले बात कह के तारी खोल के है तो तू हमरा कहला जे एना ना दाढ़ी मोछ वाला है, दाढ़ी मोछ कहू त बुझ जेबै। वाह कथी कथी अरे पार कोन ढंग के आबि जगह निर्लज्जा दीदी कही के आय बाप के हम कह जाइ छी। हां कहि हां अगर जे नहीं कहबा त सार त पूरा हम कहबे के जे जखन लवर संग छलै बियाह कर के त कैला हमरा जीजा के पसंद केलकै। हम कैलियै बाप के तो हमरा दू पसिन चल, हमरा केनो के गात लाबा के चले त हम अपन झूठ बज अहाँ के बिहार दिया कहे कहे के चाहिए हमने का तो बियाह करबै, हम अपन बरियाती लके चल जेती घरे। ए कहने चली कहू छ मुनल मुंह मटकुरी जका खोल के बाजा चाहे ने बियाह से पहिले तो तोरा दिमाग नहीं है। हम नहीं गेल छलियै लड़की तऽ हमर बाप गेल छलै। हम बुझै छियै तोरा दिमाग नहीं। बहुत छोरा कम देखलियो मोनी मार भागत कथी भेलैया? तू सबके लली कथी भेलैया से? कथी भेलै? आग में तेल ढार आबै। चलि गेलै, पठा देलियै, भगा देलियै। लतिया का 4 year ओकरा मारलियै या जीजो मारल के एकरा 3-4 year भगा। हां एकरा मारलियै या? हे मारलियै कैला? एक आदमी के प्यार मोहब्बत पकड़ा गेलै तैला। ये मां गे दुर्निर्लज्ज कहीं के बेशरम क्यों ना या एकरा दुनू के हम देखैत रहै छलियै, चक्कर चलै छलै दुनू में। आ यहाँ केहन छै अपना बहिन के बिगाड़ के रखने छै। हे हमर राम कर दे मुंह में लगा घाव करे मामा। लगा सच की कह के हमर कोन हाथ है गाय? आय कोई अपना मन से लव करे के हमरा पूछै है, हमरा पूछले दीदी तो तोरा पूछबो तोरा। हां यहाँ केना जानै छलियै अभी त कहली। त कथी हमरा घर में खूना खतरा भेलै, ओकर बाऊ हमरा घर पर उंघरिया मारे छड़ा फांसी लटकाबा जाय तब न बुझलियै। तै पा बुझि गेलियै, पता लागि गेल। हां त लवरा लवरी छी दुनू भाई बहिन। अरे तार तू हमर इज्जत बचबै ला लेकिन बुराबै ला लिया। हे बचबै छी के? त तोरा पता छलो त हमरा कोई कहै के चाही ने। हे त तो बियाह काल में पूछला हमरा से, हमरा कहल के बाद जे पूछतो तकरा नहीं कहियै। रे हम कहले हम ओकरा से बियाह करब, हम खुश नहीं छी एकरा से। ता भी तो डिवोर्स द दो, खुश रह। हां द दो। डिवोर्स ले ला किया जी आप कहां के याने याने लोका रात के गांव ने गांव के बिगाड़ दे। हां धो दे अपना हाथ जता छली तता बिगड़ल छली ना एला के कोई निर्लज्ज तू बड़ सतवर्ती छ त जो गांव के संभाल जबा घर वाला के मां के त केना गाड़ पर है गाड़ नहीं। चुप चुप, हम एते बात बजलियै झूठे फुसे के। हां वो छाड़ा छलिया हमर लवर, अपना लवर के छलिया पठेने जे जो होइया तै दुआरे। ए हां हम पिसाई गेल से तोहर लवर छला। हां हमरा त 3 बादी एकर लवर छले भेलै, हमर भाई के लवर छले। जाओ त सब हमर लवर छले। सत्य कहै छी आंखि बैठे 3 बाजी चुम्मा लेलकै हमरा कि ना त हम लजा गेलियै। त हम कहलियै कि जर हमरा दीदी घर बताओ त बैठ के हम अबै छी। ओहि टाइम छले हमरा पठा देलियै। हां हां गेलै जो मां गे गे लड़का लड़का कोनो लवर भेला ग होय लड़की लड़की लड़का लड़का तू दुनू लवर नहीं छै, दुनू गला एक जगह इहाँ ना बस के बतिया छै। हम नहीं जानै छी, हम सब नहीं छी लवर। हां त जाओ भाग जाओ ना, दिमाग केना खाइ छियै। हां जाओ ना, यहाँ कुछो करू हमरा कोन मतलब है। हां त जाओ भाग। कैला हुनकी बात बेसी ठेलू नहीं से कहि दै छी। हां लतिया हम ठेलू नहीं, बीच में दोसर के बीच में आबित रही। हे भाई तू बचा देली, हम बचा देलियै। हम त छोड़े वाला छोड़ाइ छियै। हां जूता, हां जूता लाब। जूता कोन जूता? कहलिया जा ना कि भगल अते कोना से मंगेगा ना। हे अखन ते हम गरिया वाला घर जूता लाब। तोहर बहिन हमरा घर वाला मानबे न करे त हम तोहर कोना करी कना के हेबा। घर वाला केला ने माने है, मानी है कहि हां कहि ना, हां हां कहि ना, हां हां ला जूता ला। होते ठीक है, ला जूता लाब या ला पैसा। हमरो एकटा सैंडल हैं, हमरो एकटा हम सैंडल। जाइ छी बाजार से लगा। तू अपना बाप के कह दिया बहिन के लेके आबे। हां तब जाओ देखियो चल तू नहीं कहै छी जाओ।